हमारे इस चैनल मिथिला जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। वो तो गोरैया बाबू भैया हो, बान्हल चल गेलैया बने हो भैया, तैयो जग नहीं भेलो जी बजी के बालू हैया आवा हो। आ तैयो जग जे नहीं भेलै हो समाज भाई हमर मेथुला के समाज जाने हो भैया, तैयो जग नहीं भेलो जीव जी बहिन के आवा हो। तैयो नहीं जग भेलै सरकार जीव छी तेलिन के जीव छी तऽ कानि कानि के कही जे हो देवता दीनानाथ हो, आब कोन ओझा भक्ता के दूरा पर जाउ भैयारी। एतबे नहीं, एक तऽ सबसे पहिने देश देश के ओझा भक्ता 7 से भक्ता 14 से गवैया रहे बना गेल। जाकर राज मैसौथा के श्री सलेश महाराज बउआ बुधेश्वर मोतीराम भगना करिकाना सुगा हिरावन तक बना गेले। आ जाकर अग्नि कुंड के देवता एकटा सोखा महाराज बाकी रहि गेलखिन, नहीं तो ओहो गोरैया महाराज बना गेले। सरकार पाती लिख के जीवछी भेज देलकै कहाँ तो अग्नि कुंड में बाबा सोखा महाराज के नाम से जो हो बाबा आ पाती हमर सुन के हो बाबा, आ पाती हमर सुन के हो बाबा, आ देरी नहीं हो लगा बिहार हो, आ जल्दी चल अबिहा कमरुआ हमरा राज में। आहो कठिन जग हम ठहले छी हो बाबा, हो कठिन जग हम ठहले छी हो बाबा, आ कामुर देश हो नगया में हो, आ कठिन जग है ठानल कामुर में बालू हैया आबा हो। देवता सोखा के नाम से पाती लिख कर आ जीवछी भेज देलकै जे हो बाबा सोखा महाराज हमर पाती पढ़ के तू देर नहीं करिहा, जल्दी से आबि के हमर पूजा करा दा। ओहन देवता सतयुग में सोखा सन देवता उखमल देवता ई कलयुग युग बीते छी भैयारी, अखनो तक कोई युग में नहीं देखलिए देवता होय तो ओहन होय। पाती पढ़ लेलकै जीवछी तेलिन के आ यात्रा कऽ देलखिन राज कामुर के। ओहन धर्म लोक छलखिन जे यात्रा जब कलकै राज कामुर के सरकार जाके पहुँचलै जब राज कामुर में तऽ चेलिन सब जाके कहऽ लगलै जे हे गुरुआइन आइ तऽ सोखा महाराज पहुँच गेलखिन जे आब राज कामुर तोहर नहीं बचतो, आब की करबा। महरी की कहऽ लगलै चेलिन सब एकटा नया तौला नया ढकना एकटा दिया बारि के ला आ उनटा सरिसो मूस के माटि ला, देखियौ केना के सोखा पूजा करा दै छी जीवछी के। भैयारी चेलिन सब नया तौला नया ढकना दिया बारि के देलकै आ उनटा सरिसो मूस के माटि दऽ देलकै। भैयारी आ मोहरी गुरुआइन जाके ओहि तौला में दिया बारि के धऽ देलकै आ जाके की कलकै तऽ धरती के तर दऽ के लगली सर चलाब आ सोखाया बाबा के समाज हो शक्ति बांध दुनिया बांध देलकै हो भैया, बांध देलकै हमरा सोखा बाबा के आ बांधल हमार चल गेल बाबू भैया हो मैथिल के हो समाज सब नहीं हो भैया, बांधल चल गेल बाबा सोखा के हो नाथ नाथ हो। आहो तैयो जग नहीं भेलै बाबू भैया यौ बजी यौ बहिन ए नहीं हो बाबू दीपक गेले है गोसैया दीना ऐ नाथ नाथ हो। ओहो बाबा सोखा महाराज बान्हल चलि गेलखिन, तैयो नहीं जग भेलै जीवछी तेलिन के। भैयारी जीवछी तऽ भुकुर भुकुर कने आ कहै जे हो देवता दीनानाथ महाराज बाबा आब कोन ओझा भक्ता के हम दूरा पर जाउ, चिंता से जाके जीवछी कनैत खींचैत कहाँ पहुँचली तऽ अपना घर दुआरमे छोटकी पुतोहु रहै जीवछीके बरसक जानी लोक सतवर्ती बेटी। सरकार सतयुग रहे, सतयुग में कहलकै जे हे हमर माय जीवछी, कहलकै जे की कहै चाहे पुतहु? कहलकै माय की घटि गेल अंधन सोना, की घटि गेल पाकल बीरा पान, कैला जाइ अहाँ हिचै खींचै के कनै छी, जल्दी तेकर हाल हमरा बता दू। जीवछी कानऽ लगलै आ कहऽ लगलै जे हे कनिया केकरा कहबै, के पतियतै, के मेटतै हमर विपत निधान, बड भारी विपत हमरा देवता दीनानाथ महाराज देलखिन। जाहि दिन तोरा कोखमे पत्थल पर एकटा दुइभ हमरा पोता पैदा लेलक, ओही दिन हम राखि देली जलमौती पोताके केश जग ठानि देली देवता दीनानाथके। आ देश देशमे जाके भ्रमण केली, 700 भक्ता 1400 गवैयाके लेली, तेकरा बान्हि कऽ मोहरी गुरुआनि धऽ देलकै गंगामे बोकला बना कऽ, बड़ बड़ मुनि महात्माके जोग तोड़ि देलकै, मछली बेंग बीछ बीछ के खीबैए गंगामे, नाम सुनि कऽ पाँति भेज देली हम जाके नूजागढ़ मैदानमे, नूजागढ़ के गुरैया महाराज तेकरो बान्हि कऽ गरम गैसमे धऽ देलकै, अग्नि कुंड के देवता सोखा महाराज तेकरा शक्ति बाण बान्हि देलकै, राज मैसौथा के श्री सलेश महाराज बौआ बुधेश्वर मोतीराम आ भगना बान्हल कारी के हे पुतहुआ गेलै कहाँ मुर्के राज नहि हे पुतहु, तैयो जग नहि भेलै पोता के हमरा मुँह हैरान रान हे, आ तैयो जग नहि भेलै हे पुतहुआ पोता के भेलै मुँह रणना हे पुतहु, तैला मारै छी वसुधावा में हैलो हैरान राना हे, आया अब के करा जोड़ा पर हे पुतहु बुझि जैया बनै हे कनिया, हमरा लागी मरि गेल देश के भरगा साहब आब आब हे कनिया, हमरा ला बुझाइए देश देश के ओझा भक्ता सब मरि गेल, आब हमरा बुझाइ जे हमरा पोताके मूड़न नहि हैत आ नहि देवता दीनानाथके पूजा हैत। अते बात जे सुनलकै जीवछीके छोटकी पुतहु सतवर्ती रहै सरकार, कहऽ लगली जे ये माय अहाँ नहि कानू खीजू भैयारी, ई तऽ कलयुग बीतै छै, ओहि दिन सतयुग रहै, सतयुग जुग जमाना बीतै छलै, ओहू दिनमे साउसके कहल पुतोहु नहि करै छलै। आइ तऽ कलयुगमे सब कोइ देखियौ घरे घरके बात कहै छी, गामे गामके बात कहै छी, कलयुग जुग जमाना बीतैए, साउसके कहल पुतोहु नहि करैए, बल्कि एहू युगमे साउसके कहल पुतोहुए करै छी। सरकार कहलकै जे माय अहाँ नहि कानू खीजू, खूँटमे बान्हू अहाँ लौंग फूल कसैली, एहि संसारमे ओझा भक्ताके कमी नहि है, गानि गोचरियाके कमी नहि है, अपने जाउ ओहिठाम से कहाँ तऽ राजपुरोलमे, राजपुरोलमे माइ उपरा सती बसैए, जेकर नहिरा है राज चंपापुरमे राजा राजेंद्रके बेटी कहबै छै, सती मैना कोखमे लेलकै अवतार, जेकर नाम है सती उपरा मलिकान, जन्म लेलकै तही दिन सासुर मंगलकै राजपुरोल, ससुर मंगलकै राजा धर्म सिंह, साउस मंगलखिन सती लखमा मलिकान, आ स्वामी जी जे मर लेलकै हे सासु ज्योति है महरा जाने हे सासु, स्वामी मंगलक अब ज्योति का है राज राजा हे, आ जै दिन गौना कह मलकिनिया परौली देत हे नगार मे नहीं हे सासू, स्वामी हर लेलकै निर्गुण मा बाबा दीना नाथ नाथ हे, आइ अपने बाबा दे ज्योति हमर चलि गेलखिन के दुलिया बीतू है बन मे नहीं हे सासू, मैया भऽ गेलै मुसमतिया परौल मे आब आब हे सासू जी। ओहि सती उपरा के कोख में धर्मक देल एकटा बेटा, जे देवता दीनानाथ के देल बेटा छथिन, ओहन भक्ता संसार में नहीं कोई जन्म लेलकै। कैला जे सासू अन्हरा के आँखि दै छथिन, कोढ़िया के काया, आ बाझिन के कोख में बालक खेलबै छथिन। सासू जी अपने जाउ राजपुरुल में आ वही बाबू महाराज कारी के अपने भेटी सलामी दऽ देबै। जाहि दिन जे बाबा कारी के महाराज चढ़ि कऽ चलि आयत तऽ जय जयकार भऽ जायत राज कामरू में, पोताके मूड़न भऽ जायत, देवता दीनानाथ के जगो भऽ जायत अहाँके। अते बात सुनलकै जीवछी तेलिन कनैत खींचैत में सरकार जाकऽ लौंग फूल कसैली खूंट में बन्हलकै आ जतरा कऽ देलकै। जीवछी जाकऽ राज कामरूपसँ राज पड़ौल साखी राखि देलकै देवता दीनानाथ आ रबरल बटिया धलकै सती हो आ जीवछी बुढ़िया हमर हो आ बटिया धले पड़ौल के भागल जाइया आब आब हे आहो घरिए के चलल बाबू भैया, आहो घरिए के चलल बाबू भैया, पहरो नहीं जे बीतैया हो। आहो झूल गेलै छी पड़ल के सीमान पर आब आब हे आ पड़ौल के सीमान पर हो सुनबैया भाई आ जीवछी ठार भेल हैया बहो आ ठार भऽ कऽ जीवछी भूपुर भूपुर कनै छल आब आब हो। देखियौ भैयारी, राज पड़ौल के सीमा पर जे जीवछी गेलै तऽ चारू भर तक कैला जे अगर केओ मिल जाइत राहियो बटही तऽ पूछि लेती जे केम्हर है राज पड़ौल, हमरा तऽ देखल नहि है। भैयारी ओहि समयमे दू चारिटा गायके चरबाह मिल गेलै। जीवछी चाल करऽ लगली, हाक पारि कऽ कहलकै हो बौआ गाय चरबाह सब कनि हमरा लगमे आबत। तऽ ई कलयुगोमे देखैत होबै जे गाय भैंसके चरबाह बड़ लबड़ा लफन्नर लोक। कहलकै गे बुढ़िया की बात है, एहन ऐठल जीव तोहर किला हो, कतऽ घर पड़ै छौ आ कतऽ दुआर पड़ै छौ, की तोरा बदन के नाम आ कैला तो चरबहवा चरबहवा पुकार करै छै। एते बात जे जीव छी सुनलकै तऽ कहऽ लगली जे हौ बौआ हमर घर पड़ैए पूर्व देश राज कामरूपमे, हमरे नाम है जीव छी तेलिन, हमरा कोखमे भगवान दूटा बेटा देलक, जेठका बेटा हमर निपुतर भऽ गेल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर हम जन्मौती केश राखि देली, कठिन जग ठानि देली राज कामरूपमे, देश देशके ओझा भगता लग पाँती भेजलियै बौआ कोइ नहि जाकऽ हमर कामरूपके जग करलकै। नाम सुनलियै जे बड्ड भारी उखमल देवता छथिन राजपुरमे कारिख महाराज, बौआ नाम सुनि कऽ हम एलियै राजपुरके 12 बीघा खेत रे चरबाबा बाबा बिना हमरा ना धनै रे बौआ 12 बीघा खेत हमरा भागा बान बान हे अबर हो बीघा खेत चरबाबा भरते तीन में बिका गेलै रे बौआ कहियो जग नहि भेलै बाबा दीनानाथ के आब आब हे आ नाम सुनि कऽ एलियै रे चरबाबा बान रे परो ने रे बौआ हम अबैयै मलकिनिया घर में उआर आय रहे। बौआ चरबहबा सब कहलकै बुढ़िया कहलकै हम जायब राजपुरल में माई उपरा सती के दूरा पर। गाय के चरबहबा सब कह लगली ता है गे तैं लोग कहै छै अनेरा धुनेरा के बड़ाई बड़ चलै छै है गे हम सब पड़ोल में रहऽ वाला लोग छी से नहीं जानै छी जे कारिक महाराज भक्ता भऽ गेलै आ तो केना जानै छी जे कारिक महाराज भक्ता है गे। भैयारी आइ हमरा यहाँ सन कलयुग सन लोग जे रहितै तऽ की कहितै जे कहिया के गबैया जाके मुखिया पट्टी में भऽ गेलै, घूमि कऽ चलि जेतै सीमा पर से। लेकिन जीवछी से नहि सोचलकै, विचार केलकै जे हमरा बुझाइया एहि गाय चरबहबा के महाराज कारी के कोनो झगड़ा चलै छै, ताहिसँ हमरा एहन बात कही। कहलकै बौआ आखिर भगता हो या नहि हो तो हमरा रास्ता बता दा। अते बात जे सुनलकै जब चरबहबा तब कहैया जे गे बुढ़िया जीवछी इहे छोटे बड़े 7 गो टोल है पी पड़ोल, सब घर घर दूरा दूरा 7 गो टोल में देखबही तो अनंत चनन के गाछ आ सबसे पुरबारी टोल में मलिकानी उपरा सती के घर पड़ै छै, मुंडा कोठा नजर पड़तो आगा में अड़हुल फूल बोरनी के गाछ, वह सती होती अड़हुल फूल बोरनी गाछ तर जाके पलंग बिछा के सुतल गए ओकरे कोख में जल जब गे जीवछी कारी कहै मानै के जीवछी उनके बेटा है कारी के माँ है राज राजा हे। आ आ इतने बोलिया जे सुन के सुनबैया भाई हो जी कतरा ये बना जलकै हो भैया बटिया धऽ लेलकै पीहती परोल के आब आब हे आ घड़िए के चलल हो पलंगैया भाई पहर जी के नहीं बीतया नहीं हो भैया जीवछी जुम गेलो परौलिया में बालू नाव आवा हो भैयारी। आब जीवछी पीपी बन परोल में पहुंच गेलै। छोटे बड़े 6टा टोल में जीवछी एकटार कर देलकै। कहीं नजर नहीं पड़ी अड़हुल फूल बोरनी के गाछ, खाली अनंत चनन के गाछ देखे जीवछी तऽ हकरोश दे आ भुकुर भुकुर कऽ नहीं जे हे भगवान देवता दीनानाथ महाराज, हमरा बुझाइ जे एक तऽ दोसर तेसर के दुश्मन छलियै से छेबे कलियै, लेकिन बुझाइए कहियो के पुतहुओ के दुश्मन छलियै, ताहिसँ हमरा भेज के राजपुरल में बहू अबैया। हमरा बुझाइए जे हमरा नहि भगता बाबा कारिक महाराज दर्शन देत, आब हम कोन नगर में जाउ से नहीं तऽ वही सीमा पर चाहे जे अपन प्राण हम अपने जीव छी गमा ली। भैयारी महिमा डोलि गेली देवता दीनानाथ अंश डोलि गेली जाके बाबा महाराज कारिक के नजर पड़ि गेली जीवछी के 7म टोल पड़ोल में अड़हुल फूल बोरनी गाछ पर मुंडा कोठा पर दौड़ल दौड़ल जीवछी तेलिन चलि गेलै। आहो दौड़ल दौड़ल जीवछी तेलिन चलि गेलै। आ सती के लग में बोलुया बहो आ चरण धऽ लेलकैया पूरा बा माय के आहे कतेक नीन से सूतल छाहे साथी, हे कतेक नीन से सूतल छाहे साथी, आ मैया हमर या भूरा बाहे आ निनरा तोरा न परौलिया में बालू नाम आ निंदरा जे तोरा नहे माता आया भगली लग में आब आ हम अबली एलियो तोहरो है रान में हे आ दीपक देलखिन हमरा बाबा है दीना नाथ नाथ है। देखियो भाई सत्यपुरा के नींद टूटलै, पलक उठा के तकलखिन तऽ देखैया जीवछी बुढ़िया के, कहलखिन गे बुढ़िया हमरो से तू बूढ़ छे, तोहर कहिया के हम मतारी भऽ गेलू गे, आ तो छे के तोहर घर कहाँ पड़ै छौ, कहाँ द्वार पड़ै छौ, की तोरा बदन के नाम हो से हमरा कहि के सुना। जीवछी कानि कानि कहऽ लगलै जे हे माय उपरा सती, हम नहि डाइन नहि जोगिन नहि कोई नजर के चलाक वाली, हमर घर राज कामुर में पड़ैया, हमरे नाम लोग कहिए जीवछी तेलिन, हमरा कोख में भगवान 2टा बेटा देलक, जेठका बेटा हमर निपुतर भगल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर जलमौती केसराई के देश देश में भ्रमण कैली, कोई ओझा भगता नहीं जाके हमर अभागल के जग करेलक। मलिकाइन नाम सुनली है जे बड भारी भगता राजप्रोल में महाराज कारिक छथिन, अन्हरा के आँखि दै छथिन, कोढ़िया के काया बाझिन कोख में बालक खेलबै छथिन, नाम सुनि के हम राजप्रोल में लिए कहाँ जाके बैठलो हे सदबरती आहे कारिक बाबू हमर याब आ तिनका दर्शन आला बेला बासे जीता का हे राय राय आ दर्शन हमरा जे कारा जीता है साथी आ कारी खम्बा ये राजा से हाय हाय मेट जैतै हमरा दिल के यारा मान हे आ नाम लिखियो दुनिया में बालू आर हाय आह ये तले बकनिया हो सुनैया, आह ये तले बकनिया हो सुनैया, आ मैया सा बारती हो सजा लगलैया मधुरिया में आनो राज राजा हे। कहलकै बौआ जीव छी। कहलकै माय प्रासती। कहलकै गे जीव छी, जे हमर बौआ महाराज कारिक जे राजपुरल में रहती तऽ कोनो जिम्मेदार के बेटा नहीं छलै जे तोरा से मुलाकात नहीं होइत, अवश्य तोरा से मुलाकात हम करा देती। लेकिन जीव छी बौआ, कहलकै पूरा माय, कहलकै गे बौआ जीव छी, गे नहीं हमर बौआ मिलतौ घर मुनहर में, आ नहीं बौआ मिलतौ 14 कोस पड़ौल के राज, काल्हे खनी बौआ हमर चलि गेल सहरा में करे असलान, गे नहीं अइ बौआ मिलतौ गे तेलिनिया गे घर मुना, नहीं गे जीव छी नहै बाबू पड़ौया देश में आब आब गे कैले हमर बौआ गे तेलिनिया गे सैरा चलि गेल हैया, बनै गे बौआ बेटा गेलै हमर सैरा लान लान हे। जीव छी आइ 3 दिन हमरा बेटा के भऽ गेल, बौआ सैरा में स्नान जे करऽ गेलखिन से आइ तक घुमि कऽ नहि आयल, केकरा से तोरा दर्शन करा दियो। अते बात जे सुनल की जीव छी, कहल की हाय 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 हो देवता दीनानाथ, एहि जिंदगी से हमरा मरि जेनाइ नीक। कहल की पूरा मलिकाइन तो झूठ नहीं बाज, आ झूठ जे बजबा ताई अपन प्राण हम अपने एहिठाम गमा लेब, जा तक मालिक नहीं दर्शन देत ताले घुमि कऽ नहीं हम जब कामुर के राज, अही सतयुग में मालिक के नाम बुता देबो, तोरे दूरा पर हम अपन प्राण गमा लेब। कल जुग जुग एतो तो कोई नहीं मालिक के नाम जनतो ओझा भक्ताक। अते बात जे एहिठाम जीव छी आ मलिकानी उपरासती के बातचीत होइत रहे, तौले महिमा डोलि गेलै देवता दीनानाथ। बाबा दीनानाथ महाराज चलि गेलखिन महाराज कारिख लगमे, गहबर घरमे जाके कहलकै जे हो बौआ कारिख, जलम तू लेला राजपुरल में, दुनिया आनंद केला बौआ, लेकिन तोरा दूरा पर जीव छी नाम के तेलनिया के हक रोस दै छो, अपन प्राण गमाबऽ चाहै छो, बौआ तोरा लिखै छो राज कामुर, तो जल्दी चल जीव छी के जग कराब। भूतहा बेटा रही मलिकानी उपरा के 1.5 हाथ के बौआ कारिख महाराज सरकार, लॉटरी बार सिर में शोभे बौआ, पैर में शोभे झुनकी खराम, हाथ में शोभे गेरुली रंग के बेद, आये मो ढुनमुन जे ढुनमुन बौआ कारिख हो, आ गहबर घर से जे चल लगलै, आहो जतरा के ले जाइ छै ये पूरा सती लग में, हाय हाय आव आव आहो घरिए के चलल हो पलंगैया भाई, घरिए के चलल हो पलंगैया भाई, पहरो नहीं जे बीतैया, आहो बौआ डूम गेलैया पूरा लग में, कयाब आब आ सतियै पूरा बासे कहैया, आ कारिक हौ मायै राजा हो, आगे सुन ले मैया गे या पूरा बागे सुकू मारा गे, गे सुन ले मैया या पूरा बासुकू मार मार हे। आगे किए कोनो दैनी आगे मैया, किए कोनो दैनी आगे मैया, आगे की हो कोनो जोगिनी आगे, आगे की कोई लगै छौ नजरिया के गेसा लाज लाज हे। आ केकराया बसंग में गे मैया, गे केकराया बसंग में गे मैया, आ करै छै बात बात गे, आ तेकर हाल हमरा दिया गे बाता लाई लाई हे। अपुरा सती गे माय पूरा सती कहल की बौआ, कहलकै की कोई डाइन हो की कोई जोगिन कहीं के नजर के चलाक वाली, केकरा साथ तो बातचीत करे छे भैयारी। अपुरा मलिकाइन कहलखिन नहीं बौआ, ई डाइन जोगिन ना है, राज कामुर के जीव छी तेलिन जीव छी। एते बात जे सुनलकै तऽ जीव छी बुझि गेलै जे बुझाइए इहे भूत हवा बेटा है मलिकाइन के। दौड़ल दौड़ल गेलै जीव छी तेलिन आ भरि पजा के चरण छानि देलकै। आ की कहऽ लगलै जे हो बाबा कारिख महाराज, हम नहि छी कोइ डाइन, नहि छी कोइ जोगिन, आ नहि छी कोइ नजरके चलाक बाली। घर हमर लगैया राज कामरूपमे, नाम हमर जीवछी तेलिन। हमरा कोखमे देवता दीनानाथ 2टा बेटा देलखिन। जेठका बेटा हमर निपुतर भऽ गेल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर हम जलमौती केस राखि देली, कठिन जग ठानि देली राज कामरूपमे। बाबा तोरे नाम सुनि कऽ हम एलियै राज का परौलमे, जल्दी चलि कऽ हमर तो जग करा दऽ, भेटी सलामी तो हमर लला। अते बात जे महाराज कारिक सुनलकै, कहलकै गे जीवछी गे गे, साउनमे खिखिर के जलम भेली, भादोमे अली बाढ़ि। कहलकै जे बाबू हो बाबू, एहन बाढ़ि भेलू कहियो नहि देखलियै। हे गे, तोरा के कहलको जे कारिक महाराज भक्ता है? गे गे, काल्हि तऽ जलमि के हम खाड़े भेलियै, हमरा सन सन बहुत ओझा भक्ता दुनिया में जन्म लेले है। गे हमारा सन सन बेटा बहुते गे तेलिनिया, गे हमारा सन सन बेटा बहुते गे तेलिनिया, आगे जग में ले ले है जला मन गे। आ खोज ल जो जीवछी दोसर कोनो भगता के आ आगे हमरा बूथे नहीं हो तो गे जीवाथी आ दैव के पूजा गे, हम नहीं जानै छी पूजा के बेहा बार। आगे हम नहीं जबो अब कमरुआ राज में। आहो ये तले बचनिया जे सुनैया, आये तले बचनिया जे सुनैया, आजी बाजी हो तेली हो, आहो मारल लैया वसुधा बाहुल रान रान। आय अपन प्राण यही हम हो बाबा, आ तोहरे दूरा पर गमा लेबै हो, हो अपन प्राण हम परलिए में यही लेबै गा माई हो। आहो घूम नहीं गबै हम कमरुआ बाबा राज में। आब भैयारी जीवछी कह लगली, हो बाबा हो, जा तक तू हमर भेटी सलामी नहीं लेबा आ राज कामुर में तू जाए के नाम नहीं लेबा, तो हम तोरा दूरा पर से नहीं जा सकै छी। अही जग में प्राण हम अपन गमा ले बाबा, हम जिंदगी में रह के की करब आप? तब महाराज कारी कहलकै, जीवछी एकटा बात तू कहिए, हम सब जे निकालै छै गे, और ओझा भक्ता कोई तोरा कामू राज में गेल छलुआ? जीवछी कहलकै नहीं बाबा। झूठ बाजि देलकै जीवछी, कैला जे कहीं महाराज कारी के कहबै जे ठीके कोई दोसर ओझा भक्ता गेल छलै आ बन्हा गेलै, तऽ डर से हमरा दूरा पर नहि जेथिन। ताहि दुआरे जीवछी बूढ़ियो वयस में झूठ बाजि देलकै, कहलकै जे बाबा कोई ओझा भक्ता नहि गेल छलै। कहलकै तऽ खोल तऽ खूट से सलामी। जब खूट से जीवछी तेलिन सलामी जे खोलि कऽ देलकै भैयारी, तऽ उखमल देवता झलकै, लहलह देवता दीनानाथ सिर पर करै छलै। सरकार सलामी जखने देखलकै महाराज कारिक, तऽ लहलह करऽ लगली उदयपुर के देवता दीनानाथ। महाराज कारिक तड़पि कऽ भऽ गेली 3 हाथ ऊपर खाड़ा। की कहऽ लगलै जे ह जमा के ठकले गे तेलिनिया, आ गए ह जमा के ठकले गे तेलिनिया, गई बभना के गे ठकले गे, गे ठकैले ह गुआरा बा बेटा के। आब आब हे के ह जमा के ठले गे जोगिनिया, हाय हाय बभना के गे ठकले गे, आगे ठकैली अगुआरा बागे बेटा के। आब गे आगे हम नहीं गए कमरवा में गे जीवछी। आब हे जीवछी कहलकी बाबा, कहलकै गे तू तऽ देश देश के भक्ता के सबके बना देली, 700 भक्ता 1400 भगतिया के बना देले, अग्नि कुंड के महाराज सोखा के बना देले। भूखे तुम्हा होला एला हो बौआ लागी हो गेलो। आ दुलरा तोरा माधुरी हो किया आयात हो लागी हो गेलो। हो बौआ तोरा माधुरी हो किया आयात हो लागी हो गेलो।